छलियै 12 बजे से ओरियान कर तऽ ई रहै कोन काजमे लागल की जान गेलियै। दोकान है तऽ दोकान पर ध्यान नहि एको रत्ती। खड़ा के कहलियै जरा चाउमिन लऽ कऽ आ जल्दी से, गैके जुटि जेतै फेर आ भीड़ भऽ गेलै। कपार में जे है लिखल सेहे न होतै। कतबो भगवान कहै जे भगवान के पूजा पाठ कर नसीब बढ़िया होतौ, लेकिन से नहीं। कपार में जे लिखल मेटल नहीं जाय गे माई। कपार में लिखल है टूटा बेटा तऽ कतऽ से पछाता भेटतै, कतऽ से भेटतै? एक भोरे पठे होतै बहु के छोड़ि कऽ पकड़ यौतै तब हम एकरा देखबै छी। हमरा काम धंधा से फुर्सत नहीं, कते हम ही ओरिया देबै या। रुक तो सब हल्ला नहीं करे जाए दै छी। सब खाली मन टिकुराइए के छोड़ घरे रहै छियै तऽ घर वाली आबि के बजैत रहल आ दोकान पर गेल तऽ मतार ओनाहिते भिन भिन आइत रहल, कहलक जल्दी लगेबे नहि करे। जहिया मन पिटत ने घर द्वार छोड़बा फरार भऽ जेबै दिल्ली बम्बई तार के, तब घर तब मेलकाइन जकाँ रहिते रहते। एक रति करे नहीं दोकान आ बीच में रहल भ्या भ्या करैत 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 मर दिन करू राति करू। आया ले आइ रे बहु के कोचा रे लुकाल छलै हरा। आँय तोरा दिन नहि भेटौ, दिन में नहि देखै छी काम धंधा करै छियै। तोरा और के बात से हमर माथा पगला गेलो, बुझली ने? अरे पगला छेबे करे तऽ माथा नहि पगला तऽ। बेसी नहि बात कर, घर नहि छी तऽ उ डटे। अरे तखन तऽ छलुआ कहने देखी चाउमिन सठल जाइए जो घरे से ले ले या तऽ कथी छला दिमाग में भगल। लकने चढ़वा हम चीर देबो से कहि दै छियै। बीच बाजार में कछु बेचती नहीं कर। हाँ बाजार में बेचती छै, बेचती अहाँ के धिया पुता तऽ नहि होता। आँय? छियो तो बाप जे होइ छै जो अथी दऽ देलकौ दुख हमरा कपार में, जनले जनमले या खर में सटले हमरा कपार में। गाछ सटल देखाता चक्कू हम भोंक देबो से कहि दै छियौ। बाप के फोन कर ना विदेश में, सारा धुआ अपने मर रहे कतार में। ए बाउ एकोटा मोबाइल कीन के पठोबे ने करो, कहै छु कते दिन हाँ, से। बड़ कमौआ बेटा है, बड़ कमौआ बेटा। लेकर हम नहीं करै छी तो या बैठ के बेच। हम कहिया सिखबीही, कहिया जिम्मेवारी लेबही? ए हमरा हाथ में दऽ देबी नहीं ठेला तो 2 दिन में बिलटा देबो। लो तग चक्कू हम काय गो? मारिए देबा, मारिए देबा। एगो ठेला गुड़काबे के ढंग है है ने, आ बड़का वस्ताद बनैया, बड़का वस्ताद। रे बीबी के साथ चल ना। कता ए कोन ढंग के आदमी छ हैं? देखे रे अपन काजरा छोड़ देतै। ए काकी बेटा जुआन भऽ गेल, सब दिन कोचे में बांध के रखबा। ए जुआन भऽ गेल, सिगरेट पीवाला दारू पीवाला छोड़ दिए। हां ए जा दी। ओ चल उ रे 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 चला काट देबो से कहि दै छियौ। देखी रे ठीक रहो। देखी गे गे my गे गे टोला के आदमी सब केहन है गे, सबटा संगत बिगाड़े है, सबटा संगत। ककरो से धिया पुता नहीं बिगड़ल है। सरधुआ सब जे अबै है गाजा नशा पी कऽ तऽ ओहिना करै है। ई छोड़ा ये पी कऽ एलै तऽ बधिया कऽ देबी। दीदी गे हे उ पिफी नै छलौ ठेला वाला से आइ फेर बहुत दिन पहिले गांव में ओकर ठेला चाउमीन वाला हाँ, ठेला चाउमीन वाला उ करी बात मतलब ओकरा पर तो पैसा बाकी है। तो चल ना तब। तो चल वही से सा देब, उ बाजार खसवा देबे नहीं हाँ। करी है। चल उठ ना। लाज भ जाए मांगते मांगते। चल चल त आ हे यते यते के चाउमीन हाँ, हम खाए मन से खाई। एकटा मंचूरियन कते दिन कहे मंचूरियन। हां उ कुत्ता के नेरी जका नहीं रहे मंचूरियन रही। हां गे जलमिए कपर जरू रहिए तै पर ओहन ओहन धिया पुता सब जलमल। आइए हाँ ई पीफी के दुकान है? हाँ पीफी के मतार छियै। हाँ अहाँ छियै मतार? तऽ अहाँके केना बुझाइए? आइगे आँय? अपना है एकदम धाकड़ जका मर्दनमी जका आ बच्चा केना पिलुआ जका जन्मा लेने। पिलुआ है पिलुआ। हाँ गे। कथी भनभनाइ छियै यार? नहीं कुछ खाली चाउमीन है। तऽ देखै नहि छियै आँखि नहि है। किशन पानी पूरी सेंटर हमरा पोता के नाम है, तऽ ओकरा नाम पर छियै छड़ा के खोलि देने। की कहू से कपर जरू है, काम धंधा में मन नहीं लगै है। तऽ हमरा पता है। हाँ लू ना खबै। हमरा दियौ ना दुनू गोरा के चाउमीन कनी नीक से बना के देब। कते के 20 वाला दिया कि हाँ, 30 20 वाला वाला दिया? दियौ ना। 20 वाला। करू में करू में करू, खट्टा में खट्टा, नून में नून, मीठ में मीठ। जेहन खाओ हमर पानीपुरी के नाम चलै है पूरा गांव में, गांव गांव जाइ छियै लऽ कऽ हाँ खाय लए। से तऽ एते दिन से हाँ। केला नहीं आबै छलियै। ये कहै नहि छी कपर जरू के एगो संगत है तेहन पकड़ा गेल बजर खसुआ के दिन राति सिगरेट के मुंह महकैत रहै है। हाँ, आ से तऽ पी पी पता के तब कहतै हे, सिगरेटे नहीं काकी गांजा। हाँ देखै छी कथी कहै है भिन कथी आइ कहै? छियै हम। वीड हाँ, वीड। वीड भीड कथी सुनू ना हे 30 30 के दऽ दै छी। ओ तऽ दियौ ना। हाँ। देखै छियै तते नामी गरामी है गे दैया गे 30 के है हाँ 30 के है 20 के लगे है बहुते है एक ढकिया जाउ ने एक ढगिया जे दऽ देत कि ना ओहने उसनल बुझाय छोड़ हटा हमरा सबके कथी पैसा सब आपस में तो लू ना देखियौ ना दियौ सस्ता ने हे। सब चीज धऽ हमरा कऽ बेसी से सस्ता एकटा में आरो दे ना दै छी ने ये कते हड़बड़ाइ छी टरेन ए, पर काकी चढ़ल हमरा की में सॉस नहीं दे सस हाँ, नहि ई दे सॉस नहीं खाई हम सॉस वाली छी बिना सॉस वाली हाँ हाँ साउस के खा गेल केना अहाँ कंजूसी करै छी ला, गे ये 30 रुपया के लेब देख भऽ गेलै ये ए टमा देखी तऽ है ई देखी तऽ। फ्री है ना त फ्री वाला चीज बेसी ले तऽ दोकान वाला हमरा फ्री दैया तो लू धर रुक बौआ तोरो दै छी जल्दी दू खो ना तू खो ना पका ना तोर मुंह से लोर अथी पानी तो नहीं टपकतो ना नहीं टपकते हमहू खेबे करबै ना तलिंदर जी का खाइ छी गई हाँ चूड़े नहीं भेलै कते सुस्ती छी अहाँ बा तो बुढ़िया बड़ा थी देख में मर्दनमी जका है यार बूढ़ शरीर भेलै ओतबो करै छै तऽ बहुते करै छै बुझलियै आइए काकी हाँ मतलब अहाँ घर मतलब अहाँ के घर वाला मारे छलै कि अहाँ घर वाला के मारे छलै कैला ई बात पूछै छी हैं? जे मारि खाय वाला रहतै से मारि नहि खतै अहाँ मर्दनमी जगह लगैत रहै छी तऽ मुँह ने घाव नहि भऽ जाइ हौ मर्दानी छै तऽ हम तोरा साँक लग जाइ छियै चुप कटी कोही के चुपचाप खो हमर घर वाला के देखने छी हम बाबू घरे वाला के तऽ छाह पर गेल है हमर बेटा पीपी ओहने बीबी हाँ तै दुआरे ठक है तै दुआरे अथबे ना के ठकै कोइ नहीं कुछ नहीं अरे अहाँ के घर वाला इतनी छलै ये यहाँ वो कैला कहै छी बीबी इतनी है ना तो हाँ बापे पर गेल है हमरा पर हमर बेटी सब हमर बेटी सब हमरे जकाँ है हाथी कथी हाथी चुप लल पर बड़ी पका दो मेथी कहलकै मेथी काकी तहन अहाँके घर वाला एतनी छलै अहाँ बड़का छियै तऽ हमरा कथी बुझा अहाँ जवानी में ओकरा कोरा में लेने हेबै तहन ये बाजारे बाजार सैया लइका नियन सूत जाला कोरा में जिया के या जोरा में ना कि अगे सैया नटुआ एगो बात कहिया कथी ओहन बात कहियो नहि भेल पहिलका जमाना रहै लोकके साँइ बहुके रिलेशन बुझल रहै साँइ केहनो रहै तऽ ओकरा पति परमेश्वर मानै आइ काल्हिके जमाना जकाँ मन भेल तऽ बड़ बढ़िआँ गप केलियै नहि मन भेल तऽ एर ला कऽ घुमा देलियै तेना नहि है जकरा जाहि घरे माय बाप बियाह कऽ दै छलैया कहिए माय बापके घरसँ डोली अबै है लड़कीके आ पतिके घरसँ अर्थी जाइ है लोक वास करै छलै अहाँके कहिया रहतै आँय अहाँके कथी आरती लो बहरी कही के दिमाग नहीं है तोरा के मैं पितियन से एना बात करी ही हटाई तो जल्दी से खाओ आ ढौआ ना लक जेबे ठेला पर छाड़ा कत मरल चढ़वा चढ़ गेलै की जान गेलियै बड़ नीक है लेकिन चावल नामी है नामी गरामी कहियो खाइ के कथी खाली नूने नहीं बोल छै नहीं भैंसी नून खाइयो नून ओतबे खतै पलट प्रेशर हाई होतै बनरी है खाइ दे ना देना तब ने जेबै जल्दी जल्दी खा जाय करते मेला हैया है ये कत भगली अरे ढौआ नहीं है यहाँ ला है की बहुत हजार यानी या ढौआ ला ढौआ ला ला। आ खेलिए कथी बात के मुरी खेले त मुरी के ढौआ नहीं चाहिए जे खैली ना उ अब अहाँके बेटा देते पैसा बेटा के हर के बेटा के बहू छै तो हमर पुतहु छै ए शौक हैं? नहीं लागल हमरा तो शौक नहीं लागल तऽ हमर बेटा केहन के देतै उ हमरा सबके पैसा राखने है हाँ तोहर पैसा हाँ। कते कते रुपया छलो कि 220 छलो ना हाँ, हमर छल। कथी में तोरा वो पैसा राखि लेलका उ कहल के लाओ पैसा हमर मम्मी के दवाई आना के है हमर माई के दवाई आज ब्लड प्रेशर हाई भ गे गेल माय गे माय दवाई के लागी लगेला कहियो नहीं देल के उ सारा दुआ झूठ जब बाजले तो यार उनमा के बहु छै ना हैं रोक तो पहिले तो जो घर ए हम झूठ जे बाजबै त अहाँ के मुंह में कोरी फूट जात हमरा मुंह में कहला तोरा मुंह में कोरी फूट तोरा मुंह में बजर खस तहन हम- नंगरिया फिरवा तोरा पर ए चुप ना कह देलिए कोटी फुटा देबै टुनकी गिरा देबै ए कंठा सारू करेलियो से याद नहीं है कंठा सारू के है अपने कंठा गोला हैं? भऽ गेल है। तोरा के कहलको 150 200 रुपया देबला चढ़वा के याद है कैला नहीं देतै हैं? कहल के हमर मातार के ब्लड प्रेशर हाई भऽ गेल हरदम खाली पिताइते रहै हैं, तो हम मरि गेलै हां तोरा ई ककर बेटी है बे की ककर बेटी है पिंगला के पिंगला के पिंगला क्या ए जेहने बाप हो खेल रहा तोरा तहु से खेल रही तोर बेटा कंठा तेने तू। बाप सन का सीखने छे लोल बहरी कहीं के बाप खेल रहा हो बेटा हैं? कंठा है पानी नहीं आग लगबै है पानी में आग लगाबिए जवानी तेहन तोरे बाप गेलो हमर बाप तोरे लाग मारे लबरी कहीं के हे बजै के। सुनो 220 में 60 रुपया कटलै आ बाकी जे रहतै काल्हि आके मंचूरियन खिया देब। मंचूरियन के बाप चूरियन खिया देबो जो ना कथी जो ना कुछो ना बाप चूरियन खिया हाँ ओते बजे बजे छी ना अपन बेटा के पूछो ये जो ना कइले हमरा परेशान हाय करै छै तोरे करर का खाजवा बेटो बेटा नजरिया भंगरिया हैं? हां उहे सफा दिखाई की कही के जे सध गेलो जो या या बादाही या या बादाही ने जीवते हम करर के चिबा गेले त फेर के रे यहाँ बेटा से बिन बेटा भला पूजी ना जा धक्का लगबे तकरा ओइ बेटा के खा जा हेमा एगो बात मालूम छ हमर बाबू जे विदेश गेल है ना, हमर बाबू पैसा पठबे केकरा अकाउंट में मालूम है? हमरे अकाउंट में पठबे। आ हमर माई तो चाउमीन बेचते बेचते परेशान भ जाए, एको रुपया नहीं दै छै। ओही रुपया के तो दारू पिए छी अपना औरी। तो चल ना, के पार्टी तो तोरे तरफ से होती था ना ना अकेले सिगरेट पीबे कि हमरो पियला कहबे? तू टेंशन करा ले छी, जते बोतल दारू पी हम पीबे ला राजी छियो। अपन मतार बाप के घर वाली के सबके गोली मार देबे। हाँ हाँ, मारे ला कथी है? गोली तोली मारबी तो हमरो नाम फंस जेती, ओहन काम नहीं करिए। रात सार कह के गोली मारबे हम आ फंस जेबी तू केना के? देखी नहीं तोर मतारी कहियो दारू पी के तो आराम लगा दी हमन की फलने बेटा पिया देल के। ऊ तो आइ काल्हि के बुढ़िया और की मार बहुत देबी तो कहती बोलू उहे सिखा देल की तो मार देल के। आ आबे दही ना लोल से सटा का मुंह से हटा के दै छै धिपले धिपले हम। बुढ़िया चाउमीन ना बिकलाओ। लाओ लाओ एक प्लेट चाउमीन हमरो दू। रे कोन ढंग के कुकर्मी छै रे तोरा? निर्लज्जा लाज नहि होइ हौ अपना संगे चढ़बो के तू एना कऽ देलही लाओ। हैं बुढ़िया मुंह सम्हार के बात कर, बुझली ना? कथी मुंह सम्हार के बात बजतै? जे पैसा लेलो से पैसा ला हमरा। तोहर बाप कमा के हमरा धऽ देने है। बाप के नाम ले ले, बुझली ना? चुटकी पकड़ के हम पुरकी निकाल देबै यो सारा धुआ के हम अखन ते गा पैसा ला ले चुपचाप, जे कह ततने कर। दुनिया के तो धारैत रह आ हम तोरा ढौआ दी। कोन दुनिया के धारे छी गे? हम देखिना भगले टुनकी वाला हैं तोरा तोरा कथी बुझाय हो रा? तोरा कथी बुझाय? कथी तो बुझाय बाजा बड़का काबिल भगले हैं? कहले छौ। कोन दोनों मौगी के धारने छी रा? कोन मौगी के नाम का? नाम कहिया? हाँ। अरुणमा बहू के। हाँ। आ ओकरा पिंगला बेटी के। पिंगला बेटी हाँ के। डेढ़ डेढ़ दू दू सौ रुपया तोहर। के? तोहर कमा का दै हो, तोहर कमा का दै, तोहर कमा का दै यार। लड़की वाला कही के और कमा कमा का लवा तो उड़े ना चाहिए। ओकर देखियो ओकरा दुनू के 50 50 रुपया मात्र लेने रहिए। तो 60 रुपया के खा के गेलौ। 60 रुपया के नहीं, ओहिना जे गाजा से ढियाल लेने हमर हाँ। उहे लागी ले लिए 50 50। रे टुनकी वाला के तो कहले मतार के हमरा ब्लड प्रेशर हाई है। हैं? तोरा अब के ना बाजले, बाजले के ना बाजले तोरा तार के तू बचबै ले आबै छी कि अपने पिता खाइ ले? हैं? जा निकाल, नहीं हम केकरो चिन्है छियौ, जा निकाल। माय मसरुआ कही के कथी पैसा कहाँ है? ले ना बाप पठेल के ले ना अचरा तो कह जाए अचरा जा ना हजारी बौआ धैने रही जखने अचरा में देखत कि करसनी खुट खोल ले जाइ छौ घर में जे जे भेटलो सब उठा के आज बेच देबो आइ। तो हाँ जो जो देखे तो ही नहीं कि हम ही नहीं। ले भेल ले जाइ छ सब चीज घर गाना बेच देबो। बजबे रह, बजबे रह, हैं? बजबे तो तो बजबे हमरा भाग चल ले बुढ़िया के हम देख लेबे आइ। जो ना तो कथी देखबी? रात में तोरा मार देबो आइ। हमरा हाँ देखियाई बाप के फोन कर दही पहले है प्लेन पकड़ लेता। देखियाई पहले की होय हो से संगत में रह के बेटा बिगड़ गेल, हाथ से बेहाथ भऽ गेल। हमरा मनुआ नहीं कहने या जे बेटा के पोसली पाली से हाथ से बेहाथ केना भऽ गेल। बेचै छी ककरा लागी जाय, केकरा लागी हम धन जमा करै छी अपना बेटा पुतोहु लागी, से ई चरवा हमरा घरे जाके मारैया पीटैया दारू तारी में लागल है। या एकरा या हम कहबै छियै।